ई हमरा गामक महाभोजक महादृश्य। एहन दृश्य बहुत कम देखऽके मिलैए। आ जेनाकि अहाँ सबके पिछला वीडियोमे बतेने रही, अहाँ सब देखने रही तऽ मालूमे हैत, आ नहि मालूम हैत तऽ बता दी, हमर गाम क्वाडमे ई भोज जे भऽ रहल अइ, स्वर्गीय विशुनदेव यादवके श्राद्धके ई भोज अइ। ओना तऽ ई भोज जुड़ शीतल दिन सम्पिण्डन भेल रहए तऽ ओहि दिन होइत, लेकिन जुड़ शीतल भेलाके कारणसँ एक दिन बढ़ा देल गेल, तऽ आइ जे हइ से 16 तारीखके भऽ रहल अइ महाभोज। एहि दुआरे कहलियै एकरा कि देख सकै छियै, ई देखियौ पानिके व्यवस्था अपन देशी जोगाड़ लगा देलकै, पाइप लगा कऽ एन्हर दमकल चालू कऽ देने तऽ हाथ धोइके लेल। आ एतेक संख्यामे अगर खेतमे व्यवस्था नहि कयल जैतै तऽ नहि सम्भव छलैए। एन्हर देखियौ, एक तरफ खाइयो रहल अइ, दोसर तरफ ट्रैक्टरसँ जे खा लेने ओकरा जोताइयो रहल अइ। आ पूरा कार्यकर्ता सब अलर्ट छलैए। वार्ड नंबर क्वार्डके 1 से लऽ कऽ 4 धरिके एहिमे कार्यकर्ता सब सहयोग करै छलए बाँटऽमे, आ ओहिसँ सेहो सहयोग केलनि नवयुवक सब बाँटऽमे। इहो कोनो छोट बात नहि। आ कतेक दूरमे देखियौ एकर बनाबऽके पंडाल बनल। आ देखियौ बैच लगा देने छलियै, केकरा उजरा मिठाइ बाँटऽके, केकरा आलू सब्जी बाँटऽके। 1 नंबर वार्ड के जे भी भगवान जी हुनका से आग्रह कर छी कि पूर्व साइड में खाली छै। हाँ, तऽ अहाँ सब अनाउंसमेंट में सुनलिए कि वार्ड नंबर 1 के कहलकै अलग कोला में बैठ जाय के लेल। आब कहबै ई केला कहलकै, तऽ हम अहाँके स्पष्ट पहिले कह दी कि वार्ड नंबर 1 से 4 धरि तक बराबर नानी सब जाति के भोज छलैए। एहिके अतिरिक्त ई यादव के भोज छल, तैँ यादव में एगो एक सभा जे होइ छै से एक सभा अलग से छलैए, आ ई 1 नंबर वार्ड से क्वार से 4 नंबर तक के सब जाति के अलग से छलै बराबर ना। तऽ वार्ड एहि दुआरे फुटाओल गेलैए कि ओना तऽ आब छुआछूत नहि मानल जाइ हइ, लेकिन किछु लोग तैयो कहलक कि एकरा जरमे हम नहि खायब। बुझिते छी सब वार्डमे अलग अलग जाति रहै छै, तऽ ई कैला हेतै, ताहि दुआरे वार्ड फुटा देलक कि 1 नंबर अलग। आ भोजनमे आइटमके बात करी तऽ रसगुल्ला तऽ देखे रहल छी, ललका उजरा। आ मिठाइमे ई नहि कि जे एतेक लोक हइ तऽ कंट्रोलसँ जकरा जतेक खाइके देल गेलैए। अल्लू परोड़के सब्जी छलैए, बेसनके सब्जी छलैए, टमाटरके चटनी, एकटा तिलके चटनी आ बुनिया, आ ओहिके बाद पूरी आ ई मिठाइ तऽ देखबे केलियै, अन्तमे दही। तऽ भोज जे हइ से जय जय रहल। आ देखै छी कतेक दूरमे एक तरहसँ लागि रहल अइ कि जे मेलाके दृश्य बनि रहल अइ। मेलामे आ एहिमे अन्तर बस एतेक अइ कि मेलामे लोकके कीन कऽ खाय पड़ैए, आ एहिठाम आउ आ फ्रीमे खाउ। आ एक तरहसँ बुझि लियौ कि एतेक लोकके जमावड़ा, आ बहुत लोक तऽ खा कऽ चलि गेल अइ। लगभग लगभग ई अन्तिम दृश्य, हम एलियै ताबे 3 रोजी भऽ गेल छलैए, तहिएसँ हम देखा रहल छी। तऽ एगो भव्य दृश्य आइ देखऽके।